तऽ ओ मैथिली ठाकुर कहै छथिन मेरे लोगों को, तऽ हम हुनका वएह कहबनि जे अहाँके जानकारी नहि यऽ, ठीक छै अहाँके लोग अइ, लेकिन अहाँसँ पहिले अगर एहि व्यवस्थाके बात करियौ तऽ गीता देवीके पहिल लोक भेलै, तखन गौतम जीके भेलै। आइ गौतम जीके घरके दूरी देखियौ तऽ अहाँ मोबाइलोसँ देखा सकै छी कि एहि धारके ओहि बगल गौतम जीके घर छै, आ ओकरा अहाँ कहै छै जे अलीनगरसँ उठाके फेंक देंगे, तऽ हम तऽ फेर इएह कहब, एहि दुर्भाग्य छै एहि क्षेत्रके अलीनगरके जे भाजपाके षड्यंत्रके द्वारा एकटा मधुबनी बेनीपट्टीके आ एकटा गायिका, ठीक छै तऽ हमसभ गायनके क्षेत्रमे हुनका मानै छी, एकटा गायिका अगर राजनीतिमे आबि जाय तऽ हम फेर पुनः कहब जे सेवा समर्पण त्याग संघर्ष करैवला व्यक्ति जे 10 सालसँ 20 सालसँ समाजके देलकैए, ओ व्यक्ति जखन नहि एतै नेतृत्व कऽ के, एहने शब्दके हमसभ उपयोग सुनब। एहि मधुबनीके जे मधुबनीके बेनीपट्टीसँ आइ मैथिली ठाकुर आयल छथि, ओहि मधुबनीके सांसद अशोक यादव जीके जहन पुत्र लापता होइ छै तऽ 24 घण्टाके अन्दरमे एस एस पी साहब खुद ओहि घरमे जाके जिज्ञासा करै छथिन, आओर जिज्ञासा केलाके बाद 24 घण्टाके अन्दर बच्चाके बरामदी भऽ जाइ छै। दुर्भाग्य छै मिथिला क्षेत्रके जे हमसभ गरीब श्रेणीमे आबैवला, हम कोनो जाति पातिके बात नहि करब, गरीब श्रेणीमे आबैवला तमाम ओ व्यक्ति जकरा शोषित, शोषित शब्द एहि जगहपर कहल गेलैए जे हमरा सबके चाहे ओ सरकारके कोनो लाभके मुहैया होइ या हमरा सबके सङ्ग जे कोनो पीड़ा होइ छै तऽ कोनो भी चाहे शासन प्रशासनमे बैठल व्यक्ति होइ, हमर सबके सुधि लै लए नहि आबै छै। आइ अगर सुभाष चौपालके जगहपर, सही बात कहलखिन, आइ अगर करोड़पतिके कोनो बेटा रहितै तऽ निश्चित रूपसँ 72 घण्टाके अन्दरमे चाहे ओ आकाशमे रहितै या पातालमे रहितै, एहि जगहपर भेट जैतै। ई की भऽ गेलै एकटा तानाशाही जे पहिले चलै छलै तानाशाही, तऽ मैथिली ठाकुरके ई गप मतलब बुझबाक चाही जे आब ओ व्यवस्था नहि रहलै पहिलुका जमाना। अहीं कहै छलियै फल्लाँ शासन छलै, हमसभ बिहार छोड़िके भागि गेलियै, एखन अहाँ कोन शासन अपना रहल छियै? अहूँ तऽ वएह सब, मतलब की छै, हम अपन अधिकारके बात नहि कहबै। मतलब विचार करियौ जे आजादीके देशके 75 साल बितलाके बादो जे छै से हमसभ ओहि व्यवस्थामे जी रहल छी जतऽ कि जे एखनो दलित शोषित पिछड़ा वञ्चित व्यक्तिके, गरीब व्यक्तिके कोनो स्थान नहि छै। आइ 13म दिन छियै, 13म दिन जे छै से सुभाष चौपाल जीके जे छै से गायब भेला भऽ गेलै हँ, लेकिन जहन जे छै से एक दिन बाद कए कऽ जहन जे गेलै हँ से अहाँके एफ I R करऽके लेल एतुका लोक गेलखिन हँ थाना परमे, तऽ हुनकर एफ I R नहि लेल जाइ छै, हुनका बैलायल देल जाइ छै जे अहाँ दरभंगा जाउ, एहिठामसँ एफ I R नहि हैत। फॉर्म पर एखन हम नदियामीके लक्ष्मीपुरके ई क्षेत्र पड़ै छै वार्ड नंबर 8, एहिठामक एकटा मामला जे सुभाष चौपाल विगत 13 दिनसँ जे छै से हुनकर किछु पता नहि चलि रहल छनि, हैदराबादसँ निकललथि आओर जाहिके बादसँ माँके स्थिति अहाँ सब देखबे केलियै आओर लगातार देख रहल छियै कई तरहक छै। आओर एहिठामक जखन युवक अपन आवाज उठबै छथिन सोशल मीडियाके माध्यमसँ जे स्थानीय विधायक की प्रकारसँ हुनका जवाब देलखिन सेहो अहाँ तक पहुँचल हैत। एहि जिज्ञासाके क्रममे आओर अपन आवाज बुलन्द करबाक क्रममे मिथिला स्टूडेंट यूनियनके सेनानी सब एहिठाम पहुँचल छथि, जाहिमे हमरा सङ्ग बेनीपुर क्षेत्रसँ जिला परिषद अमित कुमार जी छथि, तऽ हिनको हमसब बातचीत करब आओर जतेक भी सेनानी छथि जे एहि पक्षके केना देख रहल छी, किएक तऽ हिनको सबके जखन सामाजिक क्षेत्रमे छथिन तऽ रङ्ग बिरङ्गके मुद्दा सब आबै छै, मगर ई प्रकरण जे खास कऽ कऽ देखलखिन हँ, जे संवाद देखलखिन हँ, ओकरा ई केना देख रहल छथिन, तऽ आउ बातचीत करै छी। तऽ ई मुद्दाके तऽ सब पहलू अहाँ देखलियै जे 13 दिन भऽ गेलै हँ, मगर लोक 2-3 दिनसँ जानि रहल छै जखनसँ गौतम जी एहिमे पड़लथि, ओहिके बाद स्थानीय विधायकके की प्रकरण रहलथि, माँसँ अहाँ भेँट केलहुँ, स्थानीय परिस्थिति देखलियै, की एकरा ई केना देख रहल छी? देखियौ सुधानंदन जी, हमरा लागैए जे आइसँ मात्र 6 महीना पूर्वके बात छै, एहि मधुबनीके जे मधुबनीके बेनीपट्टीसँ आइ मैथिली ठाकुर आयल छथि, ओहि मधुबनीके सांसद अशोक यादव जीके जहन पुत्र लापता होइ छै तऽ 24 घण्टाके अन्दरमे एस एस पी साहब खुद ओहि घरमे जाके जिज्ञासा करै छथिन, आओर जिज्ञासा केलाके बाद 24 घण्टाके अन्दर बच्चाके बरामदी भऽ जाइ छै। दुर्भाग्य छै मिथिला क्षेत्रके जे हमसभ गरीब श्रेणीमे आबैवला, हम कोनो जाति पातिके बात नहि करब, गरीब श्रेणीमे आबैवला तमाम ओ व्यक्ति जकरा शोषित, शोषित शब्द एहि जगहपर कहल गेलैए जे हमरा सबके चाहे ओ सरकारके कोनो लाभके मुहैया होइ या हमरा सबके सङ्ग जे कोनो पीड़ा होइ छै तऽ कोनो भी चाहे शासन प्रशासनमे बैठल व्यक्ति होइ, हमर सबके सुधि लै लए नहि आबै छै। आइ अगर सुभाष चौपालके जगहपर, सही बात कहलखिन, आइ अगर करोड़पतिके कोनो बेटा रहितै तऽ निश्चित रूपसँ 72 घण्टाके अन्दरमे चाहे ओ आकाशमे रहितै या पातालमे रहितै, एहि जगहपर भेट जैतै। लेकिन दुर्भाग्य छै जे सुभाष चौपाल देख रहल छी जे एकटा हिनका आवास योजना तक नहि भेटल छै परिवारके, आओर ओहि परिवारमे जन्म लेनहार सुभाष चौपाल जखन हैदराबादसँ गाम आबै छै आओर रास्तामे वार्तालापके कनेक्शन टूटि जाइ छै, ओहिके बाद एखन तक 13 दिन बीत जाइ छै, नहि पहुँचलैए। तऽ एहि सुभाष चौपालके देखैके लेल एखन तक केओ सुधि लै लए नहि एलैए, नहि केओ प्रयास केलखिन हेँ। एतऽ तक कि हम देखलियै काल्हि एकटा पत्रकार भाय हमर सबके कहलखिन मैथिली ठाकुरके जे एकटा सोशल मीडियापर अहाँ फोटो डालि दियौ या एकटा वीडियो दऽ दियौ, अहाँके एतेक फॉलोवर अइ, सोशल मीडियाके जमाना छियै, भेट सकैए। ओ एखन तक 24 घण्टा बीत गेलैए, ओ अपन सोशल मीडियासँ एकटा फोटो या वीडियो तक नहि डाललखिन हेँ। हमसब सदैव लड़ैवला व्यक्ति छी, अहूँ जनै छी, हर मुद्दामे लड़ै छी। हर ओ व्यक्ति जिनका कष्ट होइ छनि हुनका लग हमसब पहुँचै छी। आइ एकटा माँके सङ्ग एहन कष्ट छै, आइ भावनामे छथि, आइ दुःखमे छथि, पीड़ामे छथि। हमसब एलहुँ हेँ आओर उम्मीद करै छी, भगवान करै जे काल्हि परसू हमरा सबके भाय हमरा सबके घर आबि जाय। अगर नहि आबै छथि तऽ हमसब अपन भायके लेल सत्तासँ, प्रशासनसँ, नेतासँ विमुख भऽ के हमसब सड़कपर उतरैके काज करब आओर अपन सुभाष चौपालके वापसी केना हुए एकरा लेल हमसब लड़ाइ लड़ब। अहाँके सेनानी जखन एहि बातके आवाज उठेलखिन तऽ हुनका ई कहल गेलनि जे अहाँ मानवीय संवेदनाके साथ खेल रहल छी आओर ई ठीक नहि कऽ रहल छी, आओर जे तरहक शब्दावलीके प्रयोग छै अहाँ सुनबे केलियै। ई प्रकरण केना देख रहल छियै कि जनप्रतिनिधिके? देखियौ, हम तऽ लगभग एक एकटा शब्द सुनलियै। ओ जखन एक दूटा शब्द कहलखिन कि मेरे क्षेत्रमे हमारे लोगों को, तऽ सबसँ पहिले हुनका ई बुझबाक चाही कि एहि लोक भारत एहन लोकतन्त्रमे जखन निचला प्रणाली सरकार बनेलकै, पंचायती राज व्यवस्थाके निर्माण केलकै, तऽ सबसँ पहिले अगर एहि समाजके लेल केओ अगर खाड़ हेतै तऽ ई अहूँ अहाँ देखने हेबै कि परसूसँ आइ तक या जहियासँ बच्चा विलुप्त भेलैए ओहि दिनसँ आइ गीता देवी ठाढ़ छै। तऽ एहि पंचायती राज व्यवस्थाके निर्माणे सरकार एहि दुआरे केलकै कि निचला स्तरके जे प्रतिनिधि छै ओ जनतासँ 24 घण्टा सदैव भेँट करै। ताहि दुआरे केओ वार्ड मेम्बर वार्डेके बनै छै या केओ मुखिया पंचायतेके बनै छै, जे ओकरा हर घरके एक एकटा दुःख सुखके बात पता रहै छै। तऽ ओ मैथिली ठाकुर कहै छथिन मेरे लोगों को, तऽ हम हुनका वएह कहबनि जे अहाँके जानकारी नहि यऽ, ठीक छै अहाँके लोग अइ, लेकिन अहाँसँ पहिले अगर एहि व्यवस्थाके बात करियौ तऽ गीता देवीके पहिल लोक भेलै, तखन गौतम जीके भेलै। आइ गौतम जीके घरके दूरी देखियौ तऽ अहाँ मोबाइलोसँ देखा सकै छी कि एहि धारके ओहि बगल गौतम जीके घर छै, आ ओकरा अहाँ कहै छै जे अलीनगरसँ उठाके फेंक देंगे, तऽ हम तऽ फेर इएह कहब, एहि दुर्भाग्य छै एहि क्षेत्रके अलीनगरके जे भाजपाके षड्यंत्रके द्वारा एकटा मधुबनी बेनीपट्टीके आ एकटा गायिका, ठीक छै तऽ हमसब गायनके क्षेत्रमे हुनका मानै छी, एकटा गायिका अगर राजनीतिमे आबि जाय तऽ हम फेर पुनः कहब जे सेवा समर्पण त्याग संघर्ष करैवला व्यक्ति जे 10 सालसँ 20 सालसँ समाजके देलकैए, ओ व्यक्ति जखन नहि एतै नेतृत्व कऽ के, एहने शब्दके हमसब उपयोग सुनब। दोसर बात एहि दुआरे कहब जे हमसब मैथिली ठाकुरके ओतेक एहि दुआरे हमसब जे छै से विरोध नहि करब जे एहि दुआरे कि हुनकर जे उम्र छै, अहूँ जानै छियै कि जे एकटा उम्रके एजेबिलिटी छै ओहि उम्रके आधारपर हुनका विधायक बनायल गेलैए। अगर हुनका शिक्षाके मापक पता रहितनि, हुनका व्यवहारिकता पता रहितनि, हुनका कोनो व्यक्तिसँ बात करैके तरीका अनुशासन पता रहितनि, तऽ गौतमके तुम कहिके नहि बात करितै। अहूँ देखने हेबै, तुम तुम कहिके बात करै छै, बाँकी शब्द तऽ छोड़ि दियौ। एकटा बातके आओर आगाह करब हम मैथिली ठाकुरके सङ्ग तमाम नेताके आगाह करब, पदाधिकारीके आगाह करब जे हम लगभग एकटा चीज देखै छी जे एकटा वीडियो लग अहाँ जइयौ या एकटा अहाँ कोनो पदाधिकारी लग, थाना प्रभारी लग के जइयौ, तऽ अगर 70 सालके व्यक्ति बैठल रहत आ ओ 30 सालके रहत तैयो ओकरा तुम शब्द सब प्रयोग कयल जाइ छै। हम तमाम ओ शासन प्रशासनके कहि देबऽ चाहै छी, एहि लोकतांत्रिक व्यवस्थामे सीनियर जूनियरके व्यवहारिकताके अनुशासनके एकता आओर अनुशासनके पाठ हमसब बचपनसँ पढ़ने छी, अहाँके राखऽ पड़त। अगर अहाँ अपना पिताजीके तुम कहैत हेबै तखन सामनेयोवलाके तुम कहियौ, अगर अपन पिताजीके तुम शब्द कहिके उपयोग नहि करैत हेबै तऽ सामनेयोवला व्यक्ति किनको पिताजी छियै, समाजके एकटा महत्वपूर्ण व्यक्ति छै। अगर मैथिली ठाकुर अपन पिताजीके, अपन दादाके, अपन पैघ भैयारीके तुम कहि देथिन, हमरा लगैए वएह संस्कार गौतम जी पर डाललखिन हेँ। तऽ बचपन छनि, उम्र छनि कम, हुनका अनुभव नहि छनि। हम तमाम ओ नेताके कहबनि, बीजेपीके नेताके जे थोपि देलखिन अलीनगरके, ठीक छै अहाँ थोपि देलियै, हमसब तऽ 5 साल हुनका झेलबे करबै, लेकिन हमर सुभाष चौपालके वापस कऽ दिअ। हमरा अहाँ सबसँ बस एतबी विनती यऽ। चलू, जे छै अहाँ ई घटनाके केना देख रहल छियै, जे छै एगो संगठनिक सेनानीके तौर पर होइ या जे प्रकरण एखन देखलियै? देखियौ, सोशल मीडियाके माध्यमसँ 2 दिनसँ हमसब देखलहुँ हन, हमर सबके संगठनिक साथी गौतम जीके जखन वीडियो एकटा ऑडियो वायरल भेल हन, वर्तमानके जे विधायक अछि एतुका, एहन निन्दनीय घटना एकटा विधायक, सोचैवला बात छियै जे मतलब तुमको उठा कऽ फेंक देंगे, ई कर देंगे। आब ई कोनो बात भेलै जे तुमको उठा कऽ फेंक देंगे, तुम अलीनगरमे रहने के लायक नहीं हो। बताउ, केओ एकटा सामाजिक आदमी, हमही या अहीं अपन समाजके मुद्दापर उठेबै, वर्तमानके जे विधायक छै जे सत्तामे बैठल छै, तऽ ई की भऽ गेलै? एकटा तानाशाही जे पहिले चलै छलै तानाशाही। तऽ मैथिली ठाकुरके ई गप मतलब बुझबाक चाही जे आब ओ व्यवस्था नहि रहलै पहिलुका जमाना। अहीं कहै छलियै फल्लाँ शासन छलै, हमसब बिहार छोड़िके भागि गेलियै, एखन अहाँ कोन शासन अपना रहल छियै? अहूँ तऽ वएह सब मतलब की छै, हम अपन अधिकारके बात नहि कहबै। अहूँ तऽ वएह समय कहै छलियै ने जे बिहारमे एहि तरहके शासन छलै, हम दिल्ली पलायन केलहुँ। एखन अहाँ कोन शासन, एकटा आदमीके अपन आवाज नहि उठबऽ दै छियै, तऽ ओ व्यवस्था बदलि जाउ। हमर सबके सम्मानित जिला परिषद जी कहि देलथि, 24 घण्टासँ 48 घण्टाके अन्दरमे सुभाषके वापसी नहि होइ छै तऽ सड़कसँ लऽ के आओर आगे सदनो तक जाम हेतै। की नाम भेलै अहाँके? हमर नाम आदित्य मण्डल भऽ गेल, राष्ट्रीय प्रवक्ता मिथिला स्टूडेंट यूनियन। जी, आओर अहाँ एहि प्रकरण पर की केना देख रहल छियै? लगातार जे शासन प्रशासनके द्वारा छै आओर जे हिनकर व्यवस्था छनि, एहि पर की भेल? मिथिला स्टूडेंट यूनियन जे एकटा एहन संगठन जे पिछला 10 सालसँ छात्र आओर क्षेत्रके तमाम मुद्दा पर मुखरताके संग आवाज उठेलकैए, आओर वएह मिथिला स्टूडेंट यूनियनके कार्यकर्ता एकटा प्रखर आवाज, सामाजिक विचारधारासँ ओतप्रोत एकटा युवा नौजवान हमर सबके गौतम जी, जखन अलीनगर विधानसभा क्षेत्रके एहि नदियामी गाँवमे सुभाष चौपाल एकटा जे व्यक्ति जे हैदराबादसँ आबैत रहथिन ट्रेनसँ, हुनकर जे छै से मतलब लापता भऽ गेलै, हुनका परिवारसँ सम्पर्क टूटि गेलै किछु किछु दूरी अयलाके बाद जे छै से, आओर ओ लापता भऽ गेला। हुनकर जखन जे छै से एहिठाम अयला हँ आओर विधायकसँ सवाल केलकैए हमर सबके गौतम जी, तऽ हुनका जे छै से तमाम तरहक जे छै से प्रोपोगेंडा फैलाके तुम तराम कए कऽ या अमर्यादित शब्दके इस्तेमाल कयल गेलै, जे कहीं ने कहीं बहुत एकटा दुखद छै। ई लोकतांत्रिक व्यवस्थामे जाहि तरहसँ एकटा विधायिकाके द्वारा एहि तरहक जे छै से मतलब शब्दके इस्तेमाल कयल गेलै, ओ काफी निन्दनीय छै। आओर ई व्यवस्था सोचियौ जे कनि मतलब विचार करियौ जे आजादीके देशके 75 साल बितलाके बादो जे छै से हमसब ओहि व्यवस्थामे जी रहल छी जतऽ कि जे एखनो दलित शोषित पिछड़ा वञ्चित व्यक्तिके, गरीब व्यक्तिके कोनो स्थान नहि छै। आइ 13म दिन छियै, 13म दिन जे छै से सुभाष चौपाल जीके जे छै से गायब भेला भऽ गेलै हँ, लेकिन जहन छै से एक दिन बाद कए कऽ जहन जे गेलै हँ से अहाँके एफ I R करऽके लेल एतुका लोक गेलखिन हँ थाना परमे, तऽ हुनकर एफ I R नहि लेल जाइ छै, हुनका बैलायल लेल जाइ छै जे अहाँ दरभंगा जाउ, एहिठामसँ एफ I R नहि हैत। तऽ ई कोन व्यवस्थामे हमसब जी रहल छी? जखन स्थानीय विधायिकाके जे छै संवाद केला यऽ एतुका लोकसब, तऽ हिनकर जे छै से पीड़िताके जे छै से माताश्री जे जखन संवाद केलखिन, विधायिका कहलखिन जे अहाँ तेलंगाना हैदराबाद जाउ, ओहिठाम अहाँ अपना परिवारके ढूँढियौ, अहाँके कोन काज एहिठाम? अलीनगर विधानसभाके जनता निर्णायक बहुमूल्य वोट दए कऽ अहाँके जिताके भेजलकै, तहन अहाँके कोन काज एहि व्यवस्थाके, कोन काज तमाम पुलिसिया तंत्रके, कोन काज छै? ओ कहै छथिन जे राज्य स्टेटसँ बाहरके मामला छै आओर तेलंगाना पुलिससँ बात करऽ पड़तै, समय लगतै, एते आसानी नहि छै। अहाँके लागैए जे ई मामला निश्चित तौर पर जेना हमर सबके सम्मानित जिला परिषद सदस्य कहला जे मधुबनीके एकटा सांसदके बेटा लापता भऽ जाइ छै आओर 24 घंटाके अन्दर बरामद होइ छै, वएह मधुबनीके ई जे छै से मैथिली ठाकुर छथिन, ओहो बाहरी छथिन, अलीनगरके नहि छथिन, ओ चुनाव जितला हँ एहिठामसँ। निश्चित तौर पर हुनकर जे छै समर्थित सरकार एहि देशमे अइ, हुनकर समर्थित सरकार एहि राज्यमे अइ। हमरा लागैए जे अगर ओ एकटा पहल करथिन, ओ सोशल मीडिया पर पोस्ट करथिन या अपन तमाम ओ तंत्रके, तमाम ओ सरकारी तंत्रके जँ आगाह करथिन, तऽ हमरा लागैए जे ई कोनो पैघ गप नहि छै। एकटा सांसदके बेटा अगर 24 घंटामे भेट सकैए, एतऽ 13 दिन भऽ गेलैए। हमसभ अहाँके माध्यमसँ एतुका तमाम व्यवस्थाके, तमाम ओ राजनीतिक नेताके, तमाम ओ पुलिसिया तंत्रके आगाह करऽ चाहै छी, अगर 48 घंटाके भीतरमे सुभाष चौपालके अगर जे छै से खोजिके नहि आयल आनल गेलै, तऽ स्थानीय लोकके सङ्गे हमसभ इनकलाबके स्वर बुलन्द करब, चाहे ओ स्थानीय विधायक होइ, स्थानीय सांसद होइ, स्थानीय पुलिस प्रशासन होइ, हुनका खिलाफ हमसभ मोर्चा करब। दरभंगा डी एम के समक्ष कार्यालय पर हमसभ धरना दए कऽ, सांकेतिक धरना दए कऽ, अनिश्चितकालीन आमरण अनशन कए कऽ, एतऽ तक कि हमरा सबके अगर चक्का जाम करऽ पड़त, हमसब चक्का जाम कए कऽ विरोधके स्वर प्रबल करब आओर सुभाष चौपालके जे छै से हमसब बरामदगीके लेल सारा तंत्र जे छै से एक रंग कऽ देब। नमस्कार। जी, की की नाम भेलै अहाँके? नवीन सहनी, प्रदेश सचिव, मिथिला स्टूडेंट यूनियन। जी, आओर अहाँके की विचार छै घटना पर आओर कई तरहक अपन संगठनके ओरसँ देख रहल छै जे आगाँ की नीति तैयार करतै? देखियौ, सबसँ बड़का बात कि एगो मायके बेटा हरा गेलै, शब्द नहि छै हमरा पास कहैके लेल जे की कहियै, लेकिन हमर साथी गौतम जी जखन स्थानीय विधायकसँ प्रश्न करलकै, आइ अलीनगरके नेतृत्वकर्ता भेलखिन माननीय विधायक मैथिली ठाकुर, ओ विधायिका महोदय एहि ईगोमे बात करै छै तकर हमसब उच्चारण नहि कऽ सकै छी। एगो मायके बेटा हरा गेलै, अहाँ वीडियो कॉलके माध्यमसँ बात करै छियै, लेकिन अहाँ वीडियो कॉलके माध्यमसँ भोटो माँगि लैतहुँ। भोटके जखन बात आबै छै तखन अहाँ सामनेमे आबिके पयर पकड़ै छै कि हम तऽ अहीँके बेटी छी, हम तऽ अहीँके सन्तान छी, हम अलीनगरके छोड़िके नहि जायब, हम अलीनगरमे रहब। आओर जखन समस्यामे पड़ै छै जनता तखन अहाँ वीडियो कॉलके माध्यमसँ सिर्फ बात करै छियै, ऊपरसँ बात नहि करै छियै। ई आश्वासन अहाँ नहि दै छियै कि हम प्रशासनपर दबाव बनेबै या हम खोजिके आनब या हम जे छै से अहाँके लेल जे प्रयास हेतै। हुनका कहै छथिन जे अहाँ अपने खोजिके आनि लिअ। ई दुखद छै, निःशब्द छी, शब्द नहि कहि सकै छी, एहिसँ ज्यादा की कहू। की नाम भेलै अहाँके? हमर नाम भेल अभिषेक यादव, मिथिला स्टूडेंट यूनियन। हिनकर एखन सबके बयान सुनलियनि हेँ आओर लगातार हिनकर सबके इएह माँग छनि जे जल्दीसँ जल्दी एहि बच्चाके सम्बन्धमे अगर कोनो भी प्रकारके जानकारी नहि अबै छै तऽ फेर हमर संगठन जे छै से हिनका सङ्ग छनि आओर एहिके लेल हमरा सबके जे भी करऽ पड़तै, विरोध करऽ पड़तै, चक्का जाम करऽ पड़तै, शासन प्रशासनके घेराव करऽ पड़तै, हर ओ प्रयास कयल जेतै सुभाष चौपालके लेल। तऽ बाँकी अहाँके जे विचार छै कमेन्टके माध्यमसँ जरूर हमरा प्रतिक्रिया दिअ। बहुत बहुत धन्यवाद।